बड़का काका। रे भतीजा छे। हाँ, गोर लगै छौ बड़का काका। रे तू साँचो के गोर लगै छे? हाँ। रे तू तो बाप पिटुआ रहले ह, तू साँचो के गोर लगले ह? हाँ, साँचो के गोर लगलियो काका। रे एक बाजी तू एते मार मारने छे से अभी तक नहीं बिसरल छी। साँचो के गोर लगै छौ काका। तू साँचो के गोर लगले ह? हाँ। ले खूब बड़का चोर हुए, ले हमारा आशीर्वाद हो। हम कहलिए बड़का काका बड़का आशीर्वाद दे, बड़का काका कहै छै चोर बनिए। रे चोर से बड़का अभी कोन दिन के बड़का भेले या? रे सबसे बड़का आशीर्वाद उहे है। ए तब कहो ना एहि देश के डाका बनिए, चोर से बड़का डाका होइ छै ने? ले डाके बनिए, एहि देश के सबसे बड़का डाके बनिए तू। होते बड़का काका होते। त काका के मुंह में भूसा आ भात। छी छी, रे भूसा भात नहीं, दूध भात कहीं ना। दूध में त पानी मिलायल रहै छै आ पानी में बेंग रहै छै, आ भूसा त एकदम निटैन होइ छै ने, निटैन। रे निटैन नहीं, नीट एंड क्लीन। ए क्लीनो होइ छै? हाँ। हाँ, त उहे नीट एंड क्लीन। रे एक दिन दूध पियैत रहली ना, हाँ। ओहिमे बेंग पड़ि गेल रहल। देख चल चल। अभी कथी करै छै? आजकल हम बड़का काका बियाह करला छियो। बियाह करला छियो? हाँ। फेरो? हाँ। रे पहिनका कनिया कथी कैले? पहिलका कनिया के ओकरा तऽ बॉम्बे में लऽ जाके 7000 ऐसी में बेच देलियो। हम्म। बेच देलही? हाँ। 7000 में बेच देलिए। रे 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 सुन त, रे तू तोहर पहिलका जे एगो साथी रहलो ह, हाँ। हमरा जे बड मानैत रहलो, हाँ, हाँ, हाँ। से कतऽ है? ए ओहि साथी के तऽ घरे में पछाड़ी से फिसक्याउ कऽ के मारि देलियो ओकरा। ओकरो मारि देलिए? हाँ। अरे बुहारी के सुहारी के दाम में बेच देलिए हैं? हाँ। आ जे माने वाला साथी के तू गोली लेके ठाई देबर मारि देलिए। हाँ, हाँ। थू तोहर जिंदगी में जो दूर तोरे सन आदमी रहते। ए काका उ तऽ हमरा सुधरऽ से पहिले के बात हो, आब तऽ हम पूरे सुधरि गेल छियो ने, आब थोड़ी हम केकरो मारबै आ केकरो बेचबै। ए सुधरि गेलै तऽ आब दोसर बियाह करबी हे? हाँ। लड़की खोजने छै? लड़की तो जहिया खोज देबो तहिया करबी ने। ए लड़की हम ही खोज दियो। हाँ। आ तू बियाह करबी? हाँ। अपने खोज ले, अपने बियाह करिहे। काका एकटा बात कहा तऽ, तोहूँ बच्चा में रहा मोट तऽ तोरो लड़की नहीं भेटो ने, तऽ हमरे बाप खोज के बियाह करा देने से बिसरि गेला हैं, तेना हमरो खोज देबऽ पड़तौ कि नहीं तोरा? कहा तऽ एकटा होइ छै ने आदमी के एकटा कनि ईमानदारी होइ छै कि नहीं, उ बचाबऽ काका। ए तू तो हमर कन्या नहीं खोजले है। हाँ। उ तो तोहर बाप खोजलको। हाँ। तऽ सुन, हमहूँ अपन बाप के कहै छी तोहर कन्या खोजि देला। ए तऽ बाबा तऽ मरि गेलै ने। अच्छा तऽ बाबा मरि गेलौ तऽ हमहूँ मरि जेबै ने, तब हम कहि देबौ। ए मरि जेबा तब? हाँ। तऽ जल्दी से मरि जा ने। रे तोहर बियाह के लागी काका मरि जाय कहै छी, थू तोहर जिंदगी। ये हम से थोड़े कहलियो काका, तू कहलो मरि के खोजि देबी तै ला कहलियो कि हमरा अपने बियाह करला मन केना होइए से तू थोड़े बुझबो। ए। आजकल नेपाल में मरला कथी, आदमी घर में बैठले टनसी आदमी मरि जाइया, बात करी चा। ए तोरा चलते आब हम मरि जाओ तऽ ने। चल चल। रे जूरो कराटे वाला बुझायो। रे रे अपना सब मारला तऽ नहीं आयल हुई। जो त दही तो तू अपन 1-2 लाख। हो बड़का काका उ बुझाइ छै जूरो कराटे सीखने, एके बॉक्सिंग में तो अतरी ततरी सब निकालि देती बुझाइ। बाहु बाहु ये बड़का नहीं काका। अबै रे। ये नहीं अबै छौ बड़का काका, भागल न। उ एके फाइट में अतरी भोतरी सब बाहर निकालि देती। ये नहीं अबै हो बड़का काका, हाँ रे। भागल न, भागल न। काका आ लड़की? रे रे कौन लड़की? वो लड़की हम अपना दिया जे कहने रहलियै से। रे उ लड़की है एगो डाका के बेटी। हैं? डाका के बेटी? 30 दिन में 32 दांत तोड़ दे तब। रे डाको कते किसिम के होइ छै। हैं? डाका में हाँ। बड किसिम के डाका होइ है। केहन केहन? कोई कलम वाला डाका रहतो, हाँ। कोई बंदूक वाला डाका रहतो। हाँ। रे अनेक किसिम के डाका है, नैतिकता के डाका रहे है। हाँ, एगो सिद्धांतो वाला होइ छै काका। हाँ। हाँ। आ कोनो भी डाका जोड़े करबी हाँ। कुटमैती, हाँ, तो पैसे पैसा धने धन होतो। हाँ। बुझली? हाँ। तऽ काका अभी जाइ छियो घरे, हम काल्हि घर ही अबै छियो। ले तो ले जो, जल्दी से बात कर लेकिन। ले ले, हम मिला के बात कर लेबे, जो। तऽ जाइ छियो काका। ले ले जो। जाओ। जो। बात करबे करिहा। हाँ रे जो ना। जाइ छियो। हाँ। हाँ। मोबाइल के तऽ पेट्रोले खत्म भऽ गेलै। कोने आयल रहला बड़का काका? जे कुली कहियो, एगो बदमाश रहला से ओकरे खोजी में आयल छियै। के गुंडा रहल? नहीं रे। तऽ केहन बदमाश? केहन कहियो, छोट मोट? नहीं कहै छी, एगो रहलै आ कहलकै एनहिए आबू, कहाँ देखै छी ओकरा हम। आइ हो काका, एके बाजी बिजली, खाने पानी, टैक्स सभे के दाम बढ़ावला नेपालो सरकार के पार्टी सब बदमाश? नहीं रे। तऽ केहन जे छोटका छोटका बात पर धमकी जे दैत रहै छौ, केहन बदमाश की? सेहो न है। कहलकै तऽ अहिए के टाइम, अहिए के ठाव के नाम, अभी नहीं। हमरो कहने रहला अभी तक नहीं अलै। तोरा के कथी कहलकौ? रहले एगो छोटका बदमाश। गाय वस्तु पर, आदमी पर, तेहन पर टैक्स लगावे वाला बदमाश है रे? नहीं तऽ ओहनो नहीं। तऽ केहन है? एकदम छोट बदमाश। छोड़ो बात। हमर घर, हमर घर तऽ एशिया में है, एशिया में। हाँ, 2-3 हजार खर्चा कऽ के आ नगीरता बने वाला देश कोन है से कहता? हाँ, नेपाल। हमरो घर नेपाले में है। ए नगीरता नकली रहे या सकली, पासपोर्ट बने जाइ छै, बिजनेस करे ला भए जाइ छै। नकली रहो सकली, ओहिसँ तोरा कोन मतलब? हाँ हाँ, आब एकटा बात कहता, जे घर से बाहर निकले है, अंतरिक्ष में जाए वाला ड्रेस लगा के जे बाहर निकल पड़ी है, से ठाव कोन ही से कहता? हाँ, जनकपुर ने गर्दापुर आ धुआंपुर। हाँ हाँ, आब तो कह, मंत्री सबके सबसे प्यारा जगह जनकपुर में कोई नहीं से कहता? हाँ, हमरे घर वही मंत्री क्वार्टर के पाछा में है, जे सोचे छी जखन तक गेट खुलते पटाक सी कूदब आ चटसी मंत्री के कुर्सी पर बैठ के मंत्री बन जाए, तै के प्लानिंग में छी हम। हाँ, आब तो कह ना, तोहर घर कोई ना वही ना आबि के हम तोरा ठीक करै छी, बता ना तो। एशिया तऽ एशिया, एशिया में कतऽ? हाँ, नेपाल। अभी तक, अभी तक भ्रष्टाचारी करे वाला अभी तक जेल नहीं गेल देश नेपाले है। कमाओ फ्री देश नेपाल है। हाँ, नेपाल तो नेपाल, नेपाल में कतऽ काला पानी हो, तातो पानी हो कि चीसो पानी हो, जनसंख्या ज्यादा विकास कम। हाँ, जनसंख्या ज्यादा विकास कम, वो तो मधेशे प्रदेश है। मधेश प्रदेश तो मधेश प्रदेश, मधेश प्रदेश में कतऽ? हाँ, ए जनता के बोका बनावे वाला ठाव तो उहे है जनकपुर चुरोट कारखाना, अभी वही में जनता के बोका बनबै छै। हाँ, ए तहि दुआरे तोहर देह बोकराइ ने बोकराइ ने महकै छौ। टेलीफोन कयने छै तऽ एते महकै छै, आ लगमे एबे तऽ कते महकबे। ए बोकरा, तू अपन आवाज सुनबे? ए घरवाला घरवाली दुनू छै, ले तहूँ सुन। ए बोका, कह कै बजे एबे आ कोई एबे? कह तऽ तोरा घड़ीमे कते बजलू? घंटा घर के चारू घड़ी में तो चारि रंग के टाइम है। कह तऽ कोन टाइम देखियौ यौ। हम बॉक्सर सी से तोरा मालूमे न हो। आ न जेना गाड़ी के कचा कुचुक कऽ दही ने, जेना मुँह कान के तोरा कचा कुचुक नहीं कऽ देलियो तऽ तोरा पता चलतो। जय माइक टाइसन, जय होलीफील्ड। चुके आय आय तऽ हम ओकरा जय माइक टाइसन, जय होलीफील्ड। बैठ।